तिला संक्रांति अपन सबके आबि रहल ये। एहिठाम तऽ सब जॉब करै छथि लोक सब, वीक डे में पड़ि रहल ये, बुध दिन पड़ि रहल छै। तैं हमसब आइ न्यू जर्सी में रहऽ वाला किछु परिवार सोचलहुँ कि रवि दिन तिला संक्रांति के किछु इंतजाम कऽ लिअ, फेर किछु किछु इंतजाम तऽ ओहि बुधो दिन करबै। किछु कहू ने, अपना सब की करै छियै? ओना तऽ बुझल ये कि तिल के सब जगह तिल के लड्डू या चूड़ा के लड्डू बनै छै, मुरही के बनै छै, ई तऽ सब जगह बनै छै। सबके घरो में अलग अलग होइ छै, किनको ई डिपेंड करै छै कि के केना सेलिब्रेट करै छै। एकटा तऽ होइ छै धिया पुता सेलिब्रेट होइ छै घरमे, सब तिल तिल चाउर गुड़ भगवानके प्रसाद चढ़ै छै, जे घरके बुजुर्ग होइ छथिन ओ करै छथिन। तऽ तिल माथा पर लऽ कऽ सब बूढ़ पुरानसँ लऽ कऽ बच्चा तक सब नहाइ छलियै हमसब तिल लऽ लऽ कऽ ओहि दिना। आओर घूर होइ छलैया, सुबह उठि कऽ जे भी घरके बुजुर्ग घूर जरूर पजारै छलखिन। अच्छा, घूर पजारल जाइ छै? घूर पजारल जाइ छलै ने, जेना पंजाबी सबमे लोहड़ी खेलै छै, आगि जराबै छै, ओहि दिना घूर जरूर सुबह सुबह पजारल छै, कियाकि भोरे उठि कऽ अहाँके नहायके रहै छै। अङ्गना नीपल जाइ छै, भोरे उठि कऽ अङ्गना नीपल जाइ छै, गोसाउन घर नीपल गेल, भगवानके प्रसाद चढ़ल आओर घूर कयल गेल। सब नहा सुना कऽ सब ओहि आगिए लगमे बैसै छै। आओर ओहि टाइममे ने थारीमे नहि भेटै छलैए ई चुड़लाइ मुड़लाइ सब, हमरा सबके ओ चंगेरी होइ छलैए। जेना चौड़चन सबमे चंगेरी होइ छै बाँसके, छठि सबमे होइ छै छोट छोट डाली सब, ओहिमे ने एकटा लाइ, एकटा लाइ मुरलाइ, फेर तिलबा, खोआके तिलबा, ई तहन से गुड़वला तिलबा, जिनका जे बच्चाके जे एतेक प्रकार छै, एतेक प्रकार ओहिमे अहाँके चंगेरामे दै छलैए। आओर हमरा सबमे कम्पीटिशन होइ छै, के सबसँ पहिले उठतै, तऽ जे जते सवेरे उठतै सबसँ पहिले, ओकरा ओते जल्दी ज्यादा भेटतै खाइ लए। लेकिन खाइ तऽ लोक ओतबी छलैए। तऽ घूर होइ छलैए, ओहि सब ओहिमे पड़ै लोग छलैए। कीन कऽ बनबै छै कि घरमे बनै छै? कियाकि सबके घरमे ओहि टाइममे, मतलब हम देखने छी, सबके अपन खेती करै छलै, सबके धान उपजै छै, तऽ गुड़ बनै छलै, सबके पेराइ छलै, नवका गुड़ अनलक, तऽ सब अपना घरमे बनबै छै। आओर बाहरसँ खरीदै एहि दुआरे छै कि जे पौनी पसारी सब होइ छै, ओकर सबके ओ आमदनी होइ छै ओहि टाइमके, जे भी ओकरा सबके कनि मुरही भुजलक, ओहि मुरहीके बना कऽ भेल। ओकरा सबमे ने गुड़ कम रहै छै, डालै छै। लेकिन तकर बावजूद उसके बनायल होइ छै आओर बहुत टेस्टी रहै छै ओकर सब वला बनेला। तऽ हमर सबके नानी जे छलै ओ खरीदबो करै छलै, धान दै छलै, धानके बदलामे देलक। तऽ ओ खरीद। आओर एहि दिन ने दान बहुत करै छै। हँ, ई हमरा बुझल यऽ। ठंडाके कपड़ा दान केनाइ, चाहे अहाँके नहि खरीद पाबै छै तऽ अहाँके जे घरेमे यऽ तऽ जे से दऽ गरीब सकै गुरबा छी। सबके ने सबके कपड़ा दान करै छै। हम नानाजी शॉल ओहि दिना बाँटै छलखिन हेँ। शॉल ओ खरीद कऽ आनै छलखिन या बकायदा आओर सबके। आओर हुनकर जे गुरु छलखिन, हुनका ओ पूरा ऊपरसँ लऽ कऽ नीचा तक सॉक्स, टोपी, की कहै छै, मोजा, मोजा, टोपी, जूता, मफलर, सब किछु। शॉल, स्वेटर सब किछु दै छलखिन हेँ। आओर बूढ़ पुरानके तऽ देबे करै छलखिन हेँ। एकटा सब। बहाना छलै ठंडा ओहि से। दिना हमरा सबके नया स्वेटर मम्मी बीनै छलैया तऽ नया स्वेटरो भेटै छलैया पहिरे लए, नया कपड़ा, नया स्वेटर सब। आब एतेक तऽ बेसी आब हमरा नहि लगैया मिथिलामे होइत हेतै। किछु बच्चोमे एक परिवार के interest नहि बाहर रहि तऽ गेलै। हँ, चूँकि रेडीमेड एतेक मेहनत, पहिने घर के मेन स्त्रीगण सब लागि कऽ परिवार संयुक्त होइ संयुक्त छलै, रहै छलैया। सब अपन अपन ओहि नाम से जुड़ल, एकटा फेस्टिव एकटा इन्वायरमेंट भेल, ओहि नाम से उत्सव होइ। आब तऽ सब किछु डिजिटल प्लेटफॉर्म पर लोक देख लैए, ओनाहिए तृप्त भऽ जाइ छै। आओर ई संक्रांति एनाही होइ छै कि जे संक्रांति करै छथिन ओ ओहि दिना संक्रांति दिन सत्यनारायण भगवानके पूजा करै छथिन। तऽ हुनका ओहि दिना ओकरे प्रसाद चढ़ै छै, तिलेके प्रसाद चढ़ै छै, तिले चाउर गुड़ चढ़ै छै। विष्णु भगवानके छै, विष्णु भगवानके तेनाहितो तिल से छै प्रेम। तऽ जे संक्रांति करै छै ओहि दिना हुनका घरमे संक्रांतिके सत्यनारायण भगवानके पूजो होइ छै। वाह! अहाँके भागलपुरमे चन्दा केहन रहैए हमरा तिला संक्रांति के? एतबे जे सुनलियै अखन। बहुत सिमिलर छै हमरो सबके भी भागलपुर अंगिका जेना होइ छलै, लेकिन हमर सनी कभी रहलियै नहि भागलपुरमे, तऽ गोरखपुर आरो मतलब यूपी वाला ज्यादा हमरा सनीके कल्चरके इम्पैक्ट एलै। तऽ हमर सनी वहाँ पर दिनमे तऽ यही सब तरहके लाइ बनै छलै, मुरहीके, चूड़ाके, रामदा, हमरा माँ ओकरामे रामदानाके लड्डू बनाइ रामदानाके। छलै, ऐड करै छलै। आरो सब बनलाके बाद हमर सनी दिनमे छत पर हमरा पप्पा जी पूरा एकदम सेटिंग, ओकरा गार्डन, कुर्सी चेयरके, टेबलके सेटिंग करवाबै छलै कि चलो सब लोग वहीं पर खाएंगे। तऽ हमर सनी वहीं बैठी कऽ दही चूड़ा सुबहमे, अंकुरित चना, मूँग आओर बहुत अच्छा आलू गोभीके चटकदार सब्जी बनै छलै। तऽ हमर सब मिली कऽ सब लोग बैठी कऽ धूपमे वही नहाय उहाय कऽ पूजा उजा करी कऽ, जेना जूही कहलकै, ओ सब करी करलाके बाद हमर सनी छत्ता पर बैठी कऽ सब लोग बहुत अच्छासँ प्लेटमे डाली कऽ दही चूड़ा हमर सनी खाइ छलियै। ओकरो बाद यूपी के जे थोड़ा बहुत कल्चर के इम्पैक्ट छलै हमरा सनी पर, हमर सनी शाममे खिचड़ी बनाइ छलै। हमरो सबके। आओर शाममे खिचड़ीमे हमरा पप्पा जे छलै चूल्हा लग बैठे छलै आओर हुनको हाथके खिचड़ी आज तक अभी भी मतलब स्वाद जे छै, अखनियो हम वही रेसिपी फॉलो करै छियै। तऽ बहुत एलेबरेट स्टाइलमे खिचड़ी बनै छलै रातमे, खिचड़ी, आलूके चोखा, बैगनके चोखा, धनिया पत्ताके चटनी, इस टाइममे से सब मिलबे करै छै। आओर खिचड़ीमे एकदम आलू, गोभी, मटर, प्याज पूरा एकदम एकदम बहुत ही टेस्टी खिचड़ी। वो ओ तरहके खिचड़ी फेरो हमर सनी साल भरि पप्पा जी से बनवाइ छलै, कभी नहि बनै छलै। तऽ ई रिचुअल हमर सनी अभी तक फॉलो करै छियै। आओर हम अमेरिकामे हम कोशिश करै छियै कि दिनमे दही चूड़ा खाइए आओर कतरनी चूड़ा, जे भागलपुरके विश्व प्रसिद्ध चूड़ा छै, ओ रंग चूड़ा तऽ चूड़े नहि। आओर हमरो सनीके भागलपुरमे गीला गुड़ होइ छै, ओ एकदम हाथसँ डाली कऽ तहन निकालऽ पड़ै छै ओ। ओकरा छुआ गुड़ कहै छै की कि नहि? हमरा सनी गीला गुड़ कहै छै। हमरा सबके तऽ चेकी आबै छै गुड़ के, तऽ ओ गुड़ लेकिन ओ ने ओते टाइट नहि रहै छै, कारी खटखट। जे अपन सबके गाँव में जो गुड़ होइ छै, एकदम कारी कारी होइ छै। खटखट होइ छै। प्यूरिफिकेशन से कम गुजरै हँ छै। कियाकि ओ ने सोझे पेड़ कर ओकरा सोझे जमा कयल जाइ छै कटबो तटबो जगह मे, तऽ ओ एना के पूरा ओ चेकी रहै छै। चक्की वाला अलग छलै, लेकिन गीला गीला एकदम जेना अभी हमर सबने निकाललियै, बट ओकरे आरू तरल रूपमे गुड़, ओ गुड़ और दही और कतरनी चूड़ा और दही। तऽ भागलपुर के दही, गंगा किनारे के चारा वाला जे होइ छै, घास। घास के खेलो गाय के भैंस और दूध। गाय के दूध के दही अनबिलीवेबल, मतलब ओहि बहुत ही दिनका, रिच। हँ। ओ दही के स्वाद भी हमर सनी काफी लेले छियै, रहले छियै ओहि एरियामे। तऽ अहाँ सबके जतेक स्मरणमे तिला संक्रांति है सब सुनलहुँ आ कतेक नीक लागि रहल यऽ कि अपना सब आइ जनवरीके इस शीतकालीन दिनमे बैस कऽ नेचुरल एहन चीज जे शरीरके गर्मी दै छै, ओमेगा 3 फैटी एसिडके गढ़ छै, जेकरा आब वेस्टर्न कल्चरमे एडॉप्ट केने छै सुपर फूडके नामसँ। सेसमी, साउथ इंडियामे लोग सेसमीके तेल यूज बहुत रैम्पेंट छै। मिथिलामे हमसब विंटरमे खाइ छलियै। ई सब बहाना छलै कि जे माछ नहि खाइ छथिन, जिनका कि कोनो कारणसँ, ओ एहिके थ्रू ओमेगा 3 फैटी एसिड से नेचुरल जे शरीरके चाही, स्किनके लेल, आँखिके लेल, सबके लेल, कॉग्नेटिव हेल्थके लेल, सब भेटै छलै। तऽ बहुत बहुत अपन सबके मिथिलाके लोक संस्कृति, लोक व्यवहार, लोक जीवनमे ओ सबटा समाहित छै जे आइ काल्हिके डेटमे डॉक्टर प्रिस्क्राइब करै छै। So call this is a prescribed lifestyle for a longer life, for a healthier life, for in a most sustained way. आ मिथिला तऽ ई वैदिक कालीन हमसब लोग छियै, संस्कृति छै, बहुत पुरान हमसब छियै। जहियासँ वेद छै तहियासँ मिथिला छै। तऽ हमसब ई सब नेचुरली करैत एलहुँ हेँ। तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। शुभकामना अछि तिला संक्रांतिके अहाँ सबके, जे जतऽ देख रहल छी। सलहेश यूएसए के, सलहेश मैथिल्स इन अमेरिका के परिवार के तरफ से अहाँ सबके सौगात ये। बहुत बहुत धन्यवाद। Thank you अपराजिता। नीक लागल।